रे? अरे तो केकरो मारे तो रहबा तो नहीं है लोग आय आँय? मार दे भाग ककरो अनकर तो बोला बेटी ना के गया था मैं, ए बोला ना गया था मैं। रोज रोज एनाहिते करै छै। निकलो यहाँ से। कैला निकलते हो आय अनके बेटी के तू मार बहा आय तोरा कोहे वाला नहीं कोई तक मार दे भाग ओकरा कोन कहत भागी ओ खा के अपन रोज घर रोज जल सबके बाढ़- पार नहीं लगता है। अपन आ कथी दूसरा समझते घर हो? आया समझने कथी के लिए। समझते हैं तोरा के देखे सब गांव घर के लोग सब सीखे हमरे नहीं आँय? चलबै खा पी के सब दिन थाना मारते पुलिस रहता तर जेबै हमे कहै से हमे तय ना करै छी पी हां सही है कहै छी हमरे हम थाना पुलिस यानी घर वाला फीका हो गया आ ये दूसरा मर्दमा छड़ा तुमको मीठा हो गया। खबरदार कह दे छियै हमरा आँय? एक बार फंसेबो नहीं करिया तो अपन कनिया के बारे में आँय एहन आँय? सौभाग्य से मिलता तोरा कनिया मिलल हा दूसरा के तो ओहन रह है ल जाई ना, किया हम ल जाई तू अपना घर में बैठा के खुआ मी लोग सिखाएगा। भैया छान निकलो। पंचायत में तुम जा रहल छियै ले तू जा। समझ नहीं ले रहल जा छै। तुम। बहुत खराब बात होता, बहुत खराब बात होता। मेरा बुझलियै? मोगी को तुम रखना आज से। हम किया रखबे हो? इस घर में वो नहीं आएगा। किया कह के हम ले रा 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 रा। बुझा तारी बुझाए ठीक से पकलै नहीं, बुझाए खजूर वाला तारी दऽ देलकै। हम कहने रहियै कि तार वाला तारी दियौ। आइ तार वाला ए चुपके खट्टा है तारी, चुपके खट्टा है। आइ जे पैसा रहते तऽ गुड़की दारू पीतियै, गुड़की दारू, गुड़की दारू पीतियै। लेकिन देखियौ गुड़की दारू जे है मिलबे नहि करे। पैसा रहबाक चाही, पैसा तब ने गुड़की दारू मंगैतियै। तारी में मजा नहीं आ रहा है। ए कहाँ गेलै गे? हाँ मजा बस। ई सुखले सुखले तारी पियो, कथी एहिमे हल्ला कुछ करै छी चखने गे? रहे के चाही। आय मैं मैं कथी कहै छी? तोरा पता होय के चाही कि जखनी पति घर पर अबै है तऽ पत्नी के सामने बैठ जाय के चाही, दासी नहीं। इहा करेला यहाँ तारी पे हम यहाँ पर बैठल रहू। ए तुम्हारा बाप का पीते हैं, तुम्हारा बाप का पीते हैं। तारी पे अहाँ कटिया के कटिया तारी लबै छै घर में, ना इतना नून है ना हल्दी है ना तेल है, कोनो चीज है ना कोई सब्जी है घर में। उसका ठेका पट्टा हम नहीं लिया है, बुझा? अपना नहिरा जाओ, मैं से बाप से मांग के लाओ, बुझा? आ तब तरकारी खाना। बेर बेर तऽ हम नहिरे से मंगबै छी सब कुछ कऽ के अहाँके खिबै छी। अहाँके फर्ज नहि है लाबे के, खरीद के कमाइ जाय के फर्ज नहि अहाँके। ए हम जो दारू पियेंगे वो गुड़की वाला, उसका तो पैसा है ही नहीं मेरे पास। ए आ सब्जी कहाँ से लाएंगे या साग कहाँ से लाएंगे? तऽ खेबै कथी नहि लेबै खरीद के तऽ? पैसा लाओ। पैसा पैसा हमरा लाओ। तर एको गो रुपया नहीं है। के कहले? हमरा तर एको गो रुपया नहीं है। देखो ए जवान मत चलाना मेरे सामने, जवान मत चलाना। हाँ नहीं तो जना कर पैसा छिया नहीं वही देना, बांट के पैसा फलो देना। चल कर फलो। पैसा नहीं है ना, हमरा पास एको गो रुपया नहीं है। पैसा नहीं है तो ये गहना जे हो का गला में खोल। यहाँ मंगलसूत्र में नहीं खोल के बेचे वाला थी। अरे की कहलियो तोरा? मंगलसूत्र रहे चाहे फंगलसूत्र रहे, हमरा वैसे कोनो मतलब नहीं। ई सोहाग के निशानी होइ छै, एकरा नहीं लोग बेचै छै। तो नहीं देबी? नहीं। तो नहीं देबी? नहीं। तो नहीं देबी। तो नहीं देबी। नहीं देबी। तो नहीं देबी। बाबू। कोई ना कोई देबी। हाँ, कोई ना देबी। कोई ना देबी तो। आय? या हमरा मार के अहाँके कथी मिले है? या रोज रोज मारै छियै हमरा। एक गाना निकाल अपना गला में से। हम नहीं तो मारियो देबे त हम नहीं तब निकाल के। एकरा बेच के हम दारू पीबै, बेच के। हाँ दारू पीता कुछ हम नहीं देब निकाल के मंगलसूत्र। लात के देवता बात से नहीं माने है। हैं? बुझाए तोरा खिजमत करे पड़ते हमरा। आ रोज दारू पीबे त रोज हम कहाँ से पैसा ला के अहाँके देबे? त हम दूसरा मर्दावा नहीं लागे है ना। ऐसी की तैसी कर देंगे। रह जाइ छी अपने बोली पर त डरा दम का कर के रखै छिया। पैसा लाओ। हमरा नहीं है एको गो रुपैया। हम नहीं पैसा जान। नहीं है तो सोना लाओ। लाओ लाओ सोना लाओ। यार हम जान दी ले लो। हम नहीं जाओ। कैसे नहीं जाएगी, कैसे नहीं जाएगी। क्या मार जा। हां ए ए कथी हल्ला है? ए जा जा घर आबै की कर जाओ। है? ये भंगा ना आज कोई नहीं मोबाइल। बोलेगा। ई खा के किया घरवाली के मारे छाओ? एक नंबर के बेहुदा आदमी छा, एक नंबर के बेहुदा। ए मेरे अंगना में तुम्हारा क्या काम है रे? अरे तो केकरो मारे तोरा तो नहीं है लोग। आय आय? मार दे भाग ककरो तो अनकर बोला बेटी ना के। गया था मैं, ए बोला ना गया था मैं। रोज रोज एनाहिते करै छै। निकलो यहाँ से। कहला निकलते हो? आय आन के बेटी के तू मार बहा। आय तोरा कहे वाला नहीं कोई तक मार दे भाग ओकरा कोन कह दे भागी? ओ अपन रोज घर रोज सबके मारे। पार नहीं लगता है। अपन अब कथी दूसरा समझते घर हो? आया समझने कथी के लिए। समझते हैं? तोरा के देखे सब गांव घर के लोग सब सीखे। हमरे नहीं आँय? चलबै खा पी के सब दिना थाना मारते पुलिस रहता। तर जेबै हमे कहि से हमेशा एना करै छी पी हां सही है कहै छी। वाह। हमरे हम थाना पुलिस यानी में घर वाला फीका हो गया, आ ये दूसरा मर्दमा छड़ा तुमको मीठा हो गया। खबरदार कह दे छियै हमरा आँय? एक बार फंसेबो नहीं करिया तो अपन कनिया के बारे में। आँय? एहन आँय? सौभाग्य से मिलता तोरा कनिया मिलल हा, दूसरा के तो ओहन रह है। ल जाई ना, किया हम ल जाई तू अपना घर में बैठा के खुआमी है। शुक्र करहा कि एहन कनिया नहीं तो दोसर के तो चप्पल खोल के मारे पीटे रखता रहा। के आँय? ये दोसर हम करता। ए? अच्छा छोड़े। जी को मारता नहीं। ए भौजी जाओ पुलिस आले कर अपना चौक पे। पुलिस के बोला हाँ, पुलिस के के बोला। हमरे नहीं छोड़ब मां के। आय कोई ना पुलिस थाना में कुछ कर देगा हमको। थाना पर 112 कुछ नहीं। नंबर पर 112 करवा चाहे 13 करो। या अरे लड़ाई झगड़ा नहीं कर, देखा कहाँ तक बात जा रहा है। अरे अनकर बेटी के क्या मारे पीटे छा? हैं? ए तुम सिखाएगा रे, तुम सिखाएगा भैया हाँ, निकल। कौन जान के हम समझा रहा हूँ, समझ नहीं ले रहा जा है। तुम। बहुत खराब बात होता, बहुत खराब बात होता। मेरा बुझलियै? मोगी को तुम रखना आज से। हम किया रखबे इस हो? घर में वो नहीं आएगा। किया कह के हम ले छियै कि तू ले जा? हैं? बात करैया कर। दबा दस से। ए एना नहीं सुधरबा ना तो देखा हम की करे छियै। हैं? ए भौजी ए! थाना वाला आयल है चौक पे, जाओ थाना वाला के कहबे कि एना एना बात है। तुमसे कुछ शादी नहीं बियाह कर ले होने जा, वाला कमा खटा के है, किया नहीं कुछ दे नहीं होने वाला है। किया नहीं दे छा? बाप कौन आलुआ चीज तारी सार अपना दारू नहीं पी घर के में? करे। जाओ भौजी चौक पे चलू। चलू, एकरा पिए हम दियो। तुमको चलू चलू। पुलिस के बुला के लाबै छी, चलू तऽ आओ। अरे उड़ल मुझे बबनी, अरे उड़ल मुझे बबनी कि जब तक जवनिया, उड़ल मुझे बबनी जब तक जवनिया, उड़ल मुझे बबनी जब तक जवनिया। यही जाओ जाओ, पुलिस दरोगा कुछ नहीं बिगाड़ रहे। अरे भौजी कानून ने चलू ना, दरोगा जी जा रहल है ना, आ सबक सिखेतै। आबू ना, आब देखै छी, आब आब दरोगा जी आब देख लियौ, देख लियौ केना दारू शराब पी के देख लियौ ड्रामा करे। लऽ जा। दारू तारू पी रहा है, हैं? और एक मिनट पूछिए सर, बियाह शादी कर ली है इनसे, मतलब कमाना खटाता है, मामला? दारू शराब में उड़ा देता है रुपया कौड़ी, खाने मामला पीने है? के लिए नहीं देता है, कपड़ा दारू लत्ता के लिए कुछ कहाँ देती है। पीते हैं सर? ताड़ी पीते हैं। ताड़ी पीता है, ताड़ी तुमको जो है सो पीना आती है। ये खजूर जूस हुआ, खजूर जूस। खजूर जूस हो अरे खजूर जूस हो चाहे तो ये कानूनन अपराध है। ये खजूर जूस जो ताड़ी तुम पी रहे हो ये अपराध है, कानूनी अपराध। सरकार दारू को बंद कर दिया तो दारू नहीं पीते ना। तो ये ताड़ी बंद नहीं है? ताड़ी कहाँ बंद है? नहीं बंद है, खुलेआम बिक रहा है अरे रोड चलो पर। इसको ले चलते हैं जेल में बंद ले जाइए कर- सर, ले मारेंगे। जाइए। मारेंगे का अभी हम बकलैया छुड़ा हमको देंगे। चलो सिखा रहा है, पढ़ा रहा है। इसको ले चलो हवलदार। हो जाए। काला बीवी को मारता है जी? बीवी को हाँ, कमा काहे खटा मारता कर है? नहीं देता है सर जी। हम कहाँ मारे, हम कहाँ मारे हैं? हाँ, बोलिए ना, क्या मामला है जी, इधर आओ। बोलिए ना, बोलिए ना। दरोगा जी रोज दारू पिए, कमा के को घर पर सब गाना जेवर पेच कमर पी गेल। हाँ। अरे नहीं, काहे मारता है रे पत्नी को? सर जी। हैं? काहे मारता है रे? सर जी। अरे चलो इसको ले चलो, बीवी को ले, मारते ले, हैं। ले, ले। सर चलो, मैं थाना चलो। में नहीं जाऊंगा। चलो चलो चलो, नहीं चलो। जाओ। ए हवलदार पकड़ो इसको। ए, चलो चलो इसको ले चलो। ए, ले चलो। बहुत बदमाश। सर जी, सर जी रुकिए ना। क्या बदमाशी करता है जी, सर जी को मारेगा? हाँ। हैं? नहीं, क्या ससुर। क्या क्या मतलब नटंगी है तुम्हारा जी? सर जी हम थाना नहीं जाएंगे। हाँ, डर थाना लग नहीं गया जाएंगे। थाना से। नहीं जाएगा। काहे कि एक बार जो पकड़ाए थे ना, हाँ। तो सिपाही सब इतना मार मारा कि हमको जो है सुलभाई हगा दिया। हाँ। फिर से हगवाएंगे थाना में, चलो ना अभी हगवाएंगे, छुड़वाएंगे, मुस्तफाएंगे, चलो बंद हो जाएगा आप जो मारेंगे सो। बस अभी ले चलते हैं ना, ले जाइए हगवाते हैं। ये धोतिया। चलो, ये चलो, तो चलो। तोरा माया दर्द नहीं होई हौ का। चलो, चलो, बिया चलो। हुआ सेठिया हुआ हमरा पुलिस धरवा देला का। आय, अरे पुलिस धरवा अरे देला। से चाह त से के फर्ज जे होय है उ या निभेला तऽ तू। जी, हमरा अरे घर निभेला। में छोड़ि दियौ। है भौजी ऐसी औरत कहै छै है? छोड़ दियो। एक बार रिपोर्ट लिखवाते हैं आके, और उसके बाद कहते हैं छोड़ने के लिए। हमरा हैं? माया लोग एना मारै छियै से। ए, अब बदमाशी नहीं, नहीं करेगा। श्याम बहू के मामला है ना। हाँ, से बहू के हाँ, मैं के भौजी से सिखा, भौजी यहाँ से। ना सलटेगा, तुम मारता कहला है, पीटता काहे कहला मारते है? हो? इतना अच्छा पत्नी मिला है तुमको, अब बताओ तुम जो इस तरह का हरकत करते हो, ये बस समाज में क्या प्रभाव पड़ेगा? क्या तुम्हारा प्रभाव पड़ेगा? बताओ, भाई, तुम दुआरे करते जे- हो, बगल में करेगा, उस उधर करेगा, सब हाँ। करेगा, तुम्हारा देखा देखी। देखा बताओ देखियो। घर परिवार में कमाओगे अच्छा से, खटाओगे, 2 रुपया बचेगा, परिवार बढ़ेगा, बच्चा रहेगा, हंसेगा खेलेगा, खेलेगा। खुशहाल रहोगे। जी जी जी। आज के बाद कान पकड़ो, अगर इस तरह का अगर कंप्लेन आ गया तो बिना तोरा जेल ले ले जो है रगड़ ले, तोरा नहीं छोड़ेंगे। ऐसा तो सही जान बोल लो। रहे, सही बोल ठीक रहे है? सर। आइंदा ऐसा गलती नहीं करो, कान पकड़ के ऊपर करो, जल्दी करो, जल्दी करो। हाँ। आ, हमरा कठुआ खिना देलियै। केहन काज कर छ ढोरबा भैया? हक दिया कर। बाप की अलुआ। कहाँ नहीं रहे थे के कहीं तो नहीं बहक दिया तुम, हगिए रहे पूरा हैं। घिना दिया चलिए यार, सर, चलिए सर। माहौल को तरियान तरियान महका दिया पूरा का पूरा। भाग। चलो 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 चलो। सर बहुत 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 धन्यवाद घिना दिया ये कि आप पूरा का पूरा। आए और इनको ठीक ठीक, आइंदा अथी नहीं किए। ऐसा करना। चलो ढोरबा चलो। भैया। हे हाँ बोलू ना। हमरा माफ कऽ दिअ, जे भेलै से भेलै, लेकिन आज दिन के बाद हम जे दारू शराब नहीं पियब आ कमा खटा के अहाँके बढ़िआँ जकाँ खुआब पियाब। हाँ तऽ आब नहि ओना करबै। ओना जे है थानामे जे जैती तऽ मच्छर बड़ कटित कऽ, आ दुनू प्राणी जे घर पर रहै छी तऽ मच्छरदानी लगा कऽ सुतल रहै छी कऽ, अनमेनिया नहीं बुझली, ताहि दुआरे अहाँ हमरा बचा देली कऽ। अहाँके जे है कहियो जे है ऐसा नहि हम भूलब, कहियो नहि। चलू ना तऽ घरे। चल। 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 चलू ना घरे। चलो चलो। ढोरबा भैया। बुझलियै? अच्छा तू की कऽ रहले हन? आँय जाने होइ हौ? अरे अरे दुनू प्राणी में समझौता भऽ गेलै तऽ बीच में तू की करै छी कबाब बनि कऽ? आँय आई रो जा जा अपना घर, चल माँ कहीं के जा। हे ढोरबा भैया, तोरी बहिनी कहै नहि कहावत में सैं बहू के झगड़ा पंच भेल लबड़ा, सएह पड़ि भेलै। बुझियौ तो यो दर्शक बंधु अहाँ सब। अहाँ सबके टुकु टुकु हे ठीक तकै रे छी का। तू जा। आज दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।